ठीक छी की ठीक रहब। घरमे अट्ठा बजर गिरेने यऽ, बुझलहुँ ने? खाय दुआरे आओर कथी दुआरे? माछ खायत। हँ, कतऽसँ देबै? रहतै तखन ने। ठीक छै, राखू। हाँ, कह दियौ ने फोनो पर। आइयो, फोनो पर शिकायत करू। हम तऽ करबै फोन पर शिकायत, लेकिन अहाँ की केने फिरै छियै? हँ, कथी कहै छी? सएह तऽ कहै छी। अहाँ की कहलियै नेंगरा काका घरवाली के आ फुल्लाही काकी के? हाँ, तऽ कहबे करब जे सएह। चाहे तऽ कहबे तऽ करब। हम अहाँके खायके दुख दै छी? हँ हे, कतौ के नहि रहब, बुझलहुँ हाँ, तऽ कहबे ने? ने करब जब आ मछली अहाँके कहै छी एक हफ्ता से हमरा लग चिचिया रहल हँ छी। तऽ हमरा लगमे जे पेट नहि भरल तऽ अहाँके दुनियामे ककरो लगमे पेट नहि भरत। कथी पेट बुझलहुँ? भरते? माने मन पसंद हमर खाने नहीं मिले है, खाली एके दिन, माने एके रंग खाली खाना। मोन पसंद हमरा नहि खेबै। हाँ, सुनू, कथी पर मोन पसंद खेनाइ खेबै? हँ, कथी कहने पर कहने तऽ खेबै? छलू कि मछली लाबै लेल, कहाँ लाबै छी? तऽ आनि कऽ पैसा दियौ ने। पैसा हमरा पैसा दियौ रहत तब ने तखन देब। ने माछ खायब। पैसा तब ने लायब। हँ, आ बैसारीमे कतऽसँ माछ खायब से कहू। भैया, पैसा रहते तऽ हम खुद ले अयती, अहाँके नहि कहितू। नहि कमाइ पैसा छी तब रहतै ने। तऽ खुद किया नहि कमाइ छी? हाथ पर लुल्ही लागल यऽ? हे देखो। हँ? उल्टा पुल्टा नहि बोलू। उल्टा पुल्टा हम बाजै छी? कहाँ बाजै छी? पैसा भेजिए भैया तऽ राखि लै छियै दबा के आ हँ, बस दबा के राखि देने जे छी, मन रखने होत से छियै। चोरा के कीनब। करब ने? हँ। करब नहि तऽ अपना घर वाला? हँ, तऽ अहूँके नीक नहि होत बहुत भऽ अहाँके गेल। नीक हमरा नहि जनिते सतेबै तऽ नीक हैत। नहि ने होत। अहाँके नहि नीक हैत। अभी तक चावले सातो फेकलहुँ, जनम खाने छिछियाइते फेकलहुँ। रहब, बुझलहुँ? सातो जनम नहि तऽ छिछियाइत रहब। राति से आयब तऽ गरमा गरम हँ, चपाती तऽ देब देखियौ ने बना की कऽ हाल खाइ होइए। लेब। सब की चीज की के करब यौ? मारब? फोड़ फाड़ हँ? फेर देब फोड़ हम फाड़ सब देखियौ चीज। तऽ बहुत किया बाप भऽ होइत गेल। एकदम तऽ देखियौ तऽ फोड़ फाड़ कहाँ। बाप रे, के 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 रंग खाना खा खा के थेथर हो गेली हम। हँ, आ फोड़ फाड़ के देखियौ। आ मनसा के जे फोन करै छी फेर। हाँ, तऽ कहि दियौ तखन ने। मनसा हाँ, की तऽ बाजत जे अथी चाइले भेल, हाँ, कि एगो में एकरामे दूगो की लगा करै के छी? बोले लेल। तऽ अहाँके नहि चाही? अहाँ अपन चालि देखियौ ने, अहाँके नहि चाही? हाँ, तऽ हमरा से अपन जे पूछे लोक कुकुर सब सोनाक चालि यऽ, भरि दिन उम्हर उम्हर सोंघानी लैत रहै नहि छियै। अहाँ नहि हँ? अहाँ नहि कहै छी, हमही कहै छी ने। हँ, तऽ कहबै ने तऽ हम तऽ कहबे करबै। एगो हम तऽ पर कहबे एगो में करबै। दूगो लगा लगा के बोलै नहि, छी, माने हिनका हमर माछ नहि गलती बना अहाँके देलियनि गलती ताहिके। नहि है। हँ, माछ नहि बना देलियनि ताहिके खबखबी छनि। हाँ, माछ तऽ देबनि हिनका बना कऽ, माछे ने रोक कऽ देब पेटमे, बुझलहुँ ने? माछ अहाँके खायब। तऽ टोकनो बेकार। हँ, नहि टोकनो टोकू। बेकार। नहि टोकू हमरा, बुझलहुँ? हम बड़ बेकार छी, तऽ नहि टोकू। हमरो कोनो अहाँके टोकैके है शौक तऽ नहि हमरो यऽ। इतने अथी करियौ, हमहूँ हँ। जब कमेबै ने तब देखियौ। तऽ कहिया कते कमेबै? खेबै। कहिया कमेबै? आब कमेबे ने करबै, हँ, आब तऽ देखियौ। कमा कऽ राखब, बुझलहुँ? हमरा नहि अहाँके कमाइ चाही। रखबै कि अहाँके बुझलहुँ देबे? ने? अहाँके देबो नहि हमर घरवला करबै। अपने कमाइ। हँ। आ धनि हमर घरवला जे अहाँके पेट चलैया, ई कपड़ा लत्ता है तऽ पढ़नाइ अहाँके लिखनाइ। घरवला, माने हमर बुझलहुँ कोइ ने? नहि, हमर के भैया नहि। के कथी के भैया? कथी का कथी के अहाँके भैया? भैया? भैया के जे छले करे के से कऽ देलक हक हिस्सा, आब किछो नहि करब। हाँ, तऽ बुझलहुँ? सब तऽ अहें सबके चाहल है हँ। कि वाह, सिखा पढ़ा के तऽ कऽ लेलियै अपना। सिखेबै ने? हँ। अहाँके सिखेलहुँ? हँ हँ। हमरा हमर कथी लए घरवला छै सिखायब? तकरा सिखेबै? घरवला के नहि सिखेबै तऽ मछली ला कनि कहि देलू तऽ बाप माछ रे, खेता राम माछ तीर से तार कऽ कमाए देलक। ना में घून छन देने आ माछ खेतन बजा हाँ, खसुआ। हाँ, तऽ कमेबै नहि की तऽ बा नहि तऽ माछ ए गाड़ी देबो नहि करू।